बाप रे बाप, जेकरा घर में जुआन बेटी रहतै ओकर महतारी के काम करतै। आँय? माय आबै छी घुमि कऽ। कहाँ जाइ छी तू? आबै छियौ तऽ। देखी गे, ओ जे गेंदा दूगो धान है से ओकरा खींच अथी धर ने पानी में फूलेला भोरे खींच ए, देबै। खींचे देलियौ तऽ हट। एको गो बात के मुँह जड़ दैयै। आँय, आ मनसा के जे बोलली तऽ की कहलक? तोरा बेटी सोहाई हौ ने, चारि गो बेटी रहतौ तोरा आँख पड़ै। हम बुझै छियै हमर बेटी खराब नहि छै। आँय, लेकिन घर दुआरके काम धंधा सब करैत रहतै। अखन तक सब अंगना धंधा छी। हल्का हल्का भाई। अखन तक अंगना घर ओजा पड़ल छै आ छौड़ी कतऽ छै? ओकरा कहितियै ने बहारतै। ए बाहर तऽ की फेर गेलै कोना कहाँ ने कहाँ घूमे ला। आ घूमे बजलियै ला गेलै? हँ, कहलियै तीन गो गेंदा जे वाला से धऽ दै फूले ला, भोरे खींच देबै। कहलकै हमरा से नहि हेतै, निकल। अच्छा की करबै, धिया पुता छै। अरे शादी बियाह कऽ देबै तकरा बाद तऽ चलिए जेतै, तऽ एखने ने धिया पुता घूमतै फिरतै। शादी बियाह मे चल जेतै तऽ हुआँ जाकऽ कथी करतै? गोइठा ठोकतै? आँय, कि घर अंगना के काम सिखले रहतै तब सासुर मे करतै? अरे जिम्मेदारी पड़ै छै ने, सबके करऽ पड़ै छै। अहाँ एना किया ओकरा पर लागल रहै छी? हम लागल नहि रहै छियै। बाद मे की कहलक? नहि, सासुर मे मतार के नाम नहि सिखलकै, मतार के नाम नहि सिखलकै, तखनी बाप के नाम ने जाय पाए, बाप के नाम नहि सिखलकै। अरे माय अहाँ छी आ बाप हम हैं। हमरा कहू, बियाह हेतै, सासुर जेतै आ ओहिठाम जिम्मेदारी पड़तै तऽ अनेरो लोक सीखऽ लगै छै। गोर लगै छियौ जीजा, गोर लगै छियौ दीदी। खुश रह। की समाचार? की हाल? हमर ठीक है। हमर केहन रहतै? हमर तऽ भगवान दुआ से सब ठीके है। हँ, एना किया मतलब उखड़ल उखड़ल किछु भेल हा की? हमरा की होयत? किछो कहै छियै तऽ ने हमरा बहिन के भरोसा होइत रहै छै आ ने अहाँके जीजाजी भरोसा होइए, बुझलियै? कोन एहन बात के भरोसा नहि होइए? दुराख बरौत पड़ैए ने। कहलियै आज मेला लागल है, दुनिया के लोग मेला देखऽ अबै छै। आँय, अपना गाँव में तऽ हमर सबके सासुरी तऽ गेलियै एलियै हो गेलै। मानै छी ओकर नहिरा छै, एखन बियाह दान नहि भेल छै तऽ कूदै छै उमकैत रहैत ओ सब। शनिचरी दिया कहै आँय, छी। ओ बड़का झुल्ला पर किदनी चढ़ल रहौ आ काल किदनी गिरे गिरे से बचि गेलौ, छौड़ा सब रहै से बचा लेलकै। आ कते अथी मेला में हल्ला भेल जे फलनामा के घंटी के बेटी, घंटी के बेटी झूला पर से गिर गेल छलै, गिर गेल छलै, लटकि गेल छलै। किया मर्दनी लेखा करै छौ गे? देखी, बाप रे, ई बात आँय? हमरा जनबो नहि करै छखनी ई कहलक तऽ जनै छी। आँय? शुकर मना कि तू हमर बहिन छै। अहाँ हमर बहिनो छी न तऽ हम कहियो न हम चुटकी जहाँ तक लितियौ। जे दाइ ओ नहि, ओ मौज मस्ती करे मानै छै, छोड़ा नहि फुल पेंट पहिर कऽ। अगर आह, आह, देखियौ देखियौ, हमरा बहिन के बोली। जीजाजी, हम की कहली? तोर बहिन अथी बेटी छिना छौ, गलत कहै छौ। छिनार के मतलब? हम की कहलियै? यदि झूला पर से जीजाजी गिरिए जेतै, टांगे हाथ टूट जेतै। हँ तऽ एतै तऽ हम कहि देबै जे बौआ हँ, गे, अयतै तऽ कह। झूला तूला पर नहि समझाबी झूलै बुझाबी लए। बेटी जात छी गे। अरे तऽ नहियो किछो करबै आब तऽ लोक पहिले बदमाश वाला करैत रहै जमाना छै। नहि छै आँय कि बेटी के जे सिखाबै जीजाजी, अहाँ बुझै छी, हम बुझै छियै, सब नहि बुझै छै से समझा आब बुझा। ओकरा आब धिये पुता से ओकरा पैंट आ शर्ट पेन्ह के जे आदत पैंट लागि शर्ट गेल के छै। जींस पैंट आ पहिरै छै आँय? लोग, ओ अलग बात छै। काल्हि हमर भऽ कऽ बेटी अहाँ नहि आबि कऽ पहिरै हमरा छै। कहब जे अभी अहाँके तक बेटीके हम तऽ- फल्लाँ देखलहुँ, अहाँ बेटीके हम फल्लाँ देखलहुँ। अभी तक तऽ कोई ऊंच नीच नहि केलकै है, घुमाय है, फिरै है, ओहने केकरो बेटी दोकान हमर से अइ। कुछ खा लेलक। हँ, ओ आब बात कतहु अलग। निकलि जाइ छै, किछु गेलो तऽ किनकऽ मेला खा पर से कहीं लेलक, गिरे की समझा बुझा केलक। दिए है, अभी 14 दिन मेला लगतै। बुझा दे। अच्छा ठीक जाइ छै छियौ की? हम जा कहलियै सजमन फाड़ने छलियै, लेबो नहि केलियै आ इहे ने नहा अयबो धो तऽ लऽ लेबू। हँ। ठीक ठीक, देखै छियै सब अबै तोरा की। हमरा लगैया कि अहाँके बहिन जे छै ने से कहीं हमरा छौड़ीके देख कऽ हँ, जरत। देख कऽ जरैत नहि होतै तऽ? हमर बेटी शौक सिंगार करै है, खाइ है, पियै है, पेनावा ओढ़ावा देख कऽ सबके आँखिमे गुह पड़ै छै। आज तक कोनो शिकायत सुनलियै हा? नहि, चल खाना खा, गोड़ हाथ धो, चल खाना। कहलकै जे बाप रे सबके बाप। हमरे बेटीके देख आगि उठै छै। हम तऽ कहै छियै हम आओर हम दूटा पैंट शर्ट कीन देबै, कहबै बुआ पहिर। आँय, बियाह भऽ जेतै, सासुर जेतै तऽ साड़िएमे रहतै ने। खाना खाउ ने, अरुआ जेतै। साला सिगरेटो आइए सधै के रहे हमरा। पार्टनर। हाँ। कहलियो और सब कतऽ गेलो दोसर? और सब सब अखन काम करऽ गेल हेतै। घुमै फिरै लए सबके तऽ ढीठ छिछिया बोरा के आदत लागल है। हमहूँ तकै छलहुँ, कोइ नहि मिलै छल, अकेले बैठल छलहुँ एतऽ। हम गेलियै रहे अड्डा पर। हँ। केकरो देखबे नहि केलियै, सोचलियै जाइ छी पहिले तोरे घरे, तकर बाद जेबै ओकरा सबके घरे। हँ। मोबाइल भूलि गेलियै घरे पर, हमर माय काम अढ़ा दै छै ने। हँ हँ। भागली बाप बाप के। पार्टनर। हँ। आ कुर्सी लगे चल ना पार्टनर, क्रिकेट खेला नहीं जेबी? साथ नहीं जा, नहीं जा। सिगरेट धरा ना, पता नहीं यार दिमाग। हमरा लग सिगरेट कहाँ छै, हम कहाँ लेलियै? बुझाइ छै हम भूल। सिगरेट तऽ छै हमरा, लेकिन माचिसे हम बिसरि गेल छियै, ताहि दुआरे हम कोइ पूछे तऽ हम कहै छियै हेबे न करे हमरा लग। ए यार, माचिस आरो तऽ तोरी हमरा के। माचिस एनी टाइम हमरा लग रहै छै। ए, तब तऽ हमरा लग सिगरेट छै। ला ना, जब तक नहीं भैया। जब तक नहीं पीली ना। हूँ हूँ। डर डर। हँ हँ, लाउ ने, हमहूँ लऽ लै छी। अच्छा। ए, दुए गो में काठी बचल यऽ। पार्टनर, हम पी लेगा। सुन ना। अहाँ तऽ बुझै छियै ने, हम एकटा अकेले पियै छियै, तऽ अहाँमे केना हेतै? सही बात है पार्टनर। हँ। कहलियो ओ छोड़ा दिलपा वाला बात की भेलै? कहाँ कुछ हुए, तऽ चलिए रहल है, एखन कहाँ कुछ भेलै हन। फिर छोरी के बाप आर अइले रहै ने मारै लए? नहि, एखन कहाँ एलै हन। एगो काम कर। हँ। ये छोरी के ना हम एक दिन पटिया के लोक लेब, ठीक? बस साला के दुनू के भगाइए देबै तऽ। हँ हँ, वएह सही रहतै, नहि तऽ एम्हर इहो कनै छै, ओम्हर ओहो कनै छै। अरे यार, दोस्त कोन काम का की। इतना हम नवीनो के सएह कहने छलियै हाँ। कि दोस्त एना एना बात है, तऽ ओहो कहलकै हँ, इएह सही रहतै। पार्टनर, तू हमरा लए कल्ला टेंशन लै छै? हाँ। यार, हमरा बाजू पकड़े ला तऽ केहन केहन के पैदा लिअ पड़तै। हँ। की? हँ। हाँ। तऽ कतऽ के प्रोग्राम बनलै हन, कतऽ जा रहल छियै? जाइ छियै आब ओहि छोरा ढिरहा के खोजै लए, ठीक ने? ओ ढिरहा के खोजबै और एक चिलम गाजा पीबै, तकर बाद जेबै हम अपना पार्टनर से मिलै लए। अच्छा, ठीक छै, चलू, हम अबै छी। हम तऽ नाश्तो नहि केने छी, हम नाश्ता कऽ कऽ हमहूँ अबै छी पाछू से। नाश्ता कऽ के नहि यार। तऽ? चल, हम जेबै मिलै लए आइ। हँ। आइ हमरा मूड ऑफ छै। अच्छा, ठीक छै। तीनों आदमी चल, तू खाली ओकरा बोला के लिही नवीन माँ घर से, ठीक हँ। ना? हँ। हम जाइ छियौ गाछी में इंतजार करे, तू ओतऽ खड़ा रहिए, हम दुनू मिलबै, ठीक? अच्छा, ठीक छै, ठीक छै। अच्छा, हम बजेने अबै छियै, अहाँ चलू ओतऽ के। ठीक। पार्टनर। हँ हँ। जल्दी अइहे। हँ, ठीक छै, हम जल्दियो अबै छी, गेलहुँ एलहुँ। हाँ। हँ। ठीक, हम चलै छियौ गाछी अड्डे पर। हँ, ठीक छै, ठीक छै। की कहलकौ या तोरा? कहलकै हम ओतऽ इंतजार करबै, नवीन के लऽ कऽ आउ। ओ। हम कहलियै ठीक छै, हम बजेने अबै छी। ठीक। अहाँ चलू अड्डे पर। कहलक हन हम अड्डे पर रहब। अच्छा। अहाँ नवीन के बजेने आउ। पुरने अड्डा पर? हँ। ने? पुरने अड्डा हँ। पर। तते आबि गेलियै हँ। कहाँ? हँ, हैया देखियौ ने, सुतल अइ। पार्टनर। दोस्त, जाइ छी, ओर में से देखैत रहै छी, ठीक छै? हँ, ठीक। हे। हाँ। तारी मारै छी। हँ हँ। बता देब। माइने गली में रहै छी। ठीक ठीक, जानू। अरे यार, कहाँ रहते हो तुम? अरे, हम कतऽ रहबै, हम तऽ घरे पर ने रहै छियै। कभी यार तुम हमको यादें नहीं करते। नहीं। एगो हम है जो पागल की तरह बवाले चलते हैं तुम्हारे लिए। भिनसर में ढोरवा संगे गाजा पी गेल रही। अच्छा। नींद आबि गेलै आ सुति रहलियै। तो अपने अकेले अकेले गांजा मारते हो हैं? गांजा पीते हो तो फिर मजा तो चाहिए। सिगरेट छौ तऽ दे। यार, अभी ये उसके साथ पिए थे वो सिगरेट, हम वही दिया था, हमारे पास था ही नहीं। हमरा लग छै, पीबही? अरे, पहले प्यार भरी कहानी होने दो, उसके बाद सिगरेट पिएंगे यार। से तऽ आइ 4 दिन भऽ गेलै। सुनो ना। शादी कब करना है? शादी? हाँ। शादी के लेल तू टेंशन कियाक लै छै? अरे, हम छियै तऽ शादी हेबे ने करतै, हम तऽ मरि नहि गेलियै। ठीक, गलत बात नहीं, गलत बात नहीं। तब। शादी एहि दुआरे होना जरूरी छै, कियाकि देखै छियै सब छोरी सबके बियाह होइ छै। हमर माय बाप रोज रोज परेशान रहू साला घरमे हमरा लए, बियाह कर बियाह कर, लुरि सीख बुद्धि सीख। हम आब तंग आबि गेली घरसँ। हम सोचै छी कि कखन दुनू आदमी बियाह करि कऽ आओर अपना अलगे दुनिया बसेबै, गाजा भांग तारी दारू साला दुनू साथे साथे पीबै आ मस्ती करबै। धराउ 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 पिता। शादी विवाह के टेंशन नहि ले अखन, शादी विवाह तऽ होइते रहतै। हाँ लेकिन एतऽ जे जकरा जकर पुआर छै ओकरा ओहिमे आगि लागि जेतै तऽ नहीं लगेगा यार, धराओ तो। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, मेरे बाहों में छुप जाओ तुम। एते छौड़ा सबके साथे रहै छी, पता नहि एके गो अहीं पर हमरा दिल किया आयल। दिल? अरे हम छेबे छियै ओहेन जे सब छोरी के दिल आबि जेतै हमरा ऊपर। शनिचरी छी हमर बहिन थी, हम अपना बहिन के बहिनोई के कहै छियै तऽ एकोटा गप मानऽ के लेल तैयारे नहि होइत रहै छै। की घर जाउ जाइ छी, फेर कहि अबै छी। शनिचरी नहीं देखा नहीं देखा नहीं देखा मौसी नहीं देखा। तोहर मौसी छलौ ने? हाँ। नहीं देखल के हम तो छुपा लेलिए तोरा। मौसी छिप गया। हमरा देखने हेतै। ये हमरा देखबे नहीं केलकै, हम पकड़ देबै केकरो। हैं अरे चल आज सामने आ जाना तू, ठीक है? सामने क्या बजे? 6 बजे। हाँ वही 6 और 8 के बीच में, 7 बजे। 7 में 7 बजे तक सब जगले रहे छे। अरे सब सो जाएगा। हाँ। हमरा घर में। हाँ। हम निकल के भाग जाएगा और दोनों मिलेगा। ठीक है, 7:30 बजे। ठीक ठीक। एगो चुम्मा तू मुझको उधार दही दे। तोरा ला तो फ्रीये छे सबटा। अच्छा एकेटा किया 1000 टा ले ना। उसके बदले में, उसके बदले में यूपी बिहार ले ले। अरे यूपी बिहार ने पूरा इंडिया हम तोरा नाम में लिख देबो। यार सुन गाजा लेके आ। अच्छा ठीक छै, हम जाइ छियै ने चौक पर तऽ दूगो पुड़िया आनबे आ दुनू पुड़िया राइते में समाप्त। अरे गाजा पी के चलो। पुड़िया तोड़िया तोड़िया के साला ये यार का दुश्मन जो है ना, पूरा दुनिया पता नहीं क्यों बन जाता है, हैं? ठीक पटना। हाँ चल रात में मिलेंगे अब दोनों आदमी। ठीक ठीक। अरे वो कहाँ गया राजकिशोर? इधर से तू जा, इधर से हम निकलता है। हम लग के हम ओकरा चल जेबे राजकिशोर के, तू जो। ठीक। अमर सुन। अरे ठीक है दोनों जा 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 जा। उठ से उठ का याद। ठीक बाय। ओई राजकिशोर कते दिन बुढ़वा के कहले गो ढेला कंघी ले ले यार, से मनसा नहीं सुनतो, खाली रहतो इने सुनने इने सुनने। हबेल खाना ये अहिना के समात करैत रह, बुझले? गोही अहिना के समात करैत रह। बैस न गे, की कहै छी आब कथी भेलै? कथी होतै आइ तऽ नहि अंगना। बा दुनू के समझाबै समझाबै तऽ हम थकि गेलियै। अखन देखलियै ओ छौरी के ओहि लार टाल पर बैसल एगो छौड़ा संगे सिगरेट पिए। या हमरा बेटी से कोनो तरह के कोनो तरह के जे अथी दुश्मनी अछि। एक हम तऽ चाहे छियै कि एके गाँव में दुनू बहिन छी तऽ और बढ़िया बात छै, दुनू में मेल रहे। जीजाजी अहाँके हमरा पर भरोसा नहीं है, अहाँ हमरा बहिन के सोहाग छी, अहाँ शपथ कहै छी, हम आँख से देखलियै, हम अपना घर वाला क्रिया कहै छी, हम अपना आँख से देखलियै। जमे जे सच्चे कहै। आबे दे आबे दे। कथी देखा? लार पर दुनू छौड़ा छौड़ी, एगो छौड़ा रहली आ एगो अपन सनीचरी, एना बैसल। हाँ। हाँ, पड़ल आ सिगरेट एके गो में से दुनू पिए। बाप रे कतऽ पर? बाप। है आई गे गे छौरी। गए गए, एम्हर एम्हर। इने। एम्हर। इने। अरे तोरी की भेलै गे? कहा छियै मर्दाबा के लिट्टी समोसा नहीं दही तऽ गच पर गच, गच पर गच, अपनो खेलक केकरो खिए। ए, कतनो मना करै छै तऽ बाहर जाइ छै, पता ले अतरम गरम की खाइ छै, नहि एहन खाइ तो छै। ढचबिनिया गाही सब रहल नजर गेल, तोर बेटी एना, तोर बेटी एना। तऽ की? दूर हम जाइ छी, हमरा हॉस्पिटल में जाय के छै, दूगो के बच्चा हुआ वाला छै, की जाने फोन पर फोन गे भाई कर। बैठ रह गे। हाँ, हम बैस, हम काज वाला आदमी छी की बैसल? तोरा आशा बहु में नौकरी नहीं हो गेलौ से। हाँ, तऽ नौकरी चाकरी भेल तऽ अपना लग भेल गे। हाँ, तोहर मन की घर में बैसल रहू? गए। की भेलौ? गए, कथी खेलिया? किछु नहि। आँय? कनि एक सिगरेट खाली पिलियै दूटा, मन घुमै छै मारे। बाप रे। सिगरेट पीली? बाप। माथा दर्द करै छै। देखही। फैशन छी जीजाजी, अहीं के का नाम फैशन छी, अगर फैशन। तू सिगरेटो पिए हमरा सिक्का पर चढ़ा करो, अभी तऽ माथे घुमलो। फैशन छी। अगे सिगरेट तू कहिया से पिए छी? गए गए गए, सिगरेट कहिया से पिए छी? छोड़, सुत। कहिया से पिए छी? सुत ना, बाप। है, कथी सुतेबै? आ ना ना, सिगरेट पीते तऽ पेट में दर्द किया उखड़तै? आँय? जँ ई मर्दानिये छै, मर्दबे छौड़ा संगे घूमै छै, आँय? एकरा तनी देर के तऽ बाद एक दिन तलाश तऽ लागत। एक दिन तऽ अभी नहि- की? एक दिन तऽ नहि पीने होतै सिगरेट। बाप रे बाप, ई कोन छौड़ा वाला अम्मल? भगवान एहन बेटी ककरो नहि देत। लगे। बोल ना। मन घुमै छौ, चक्कर आबै छौ गे। चक्कर आबै छौ? चक्कर आबै छौ? आरो बाज, आरो बाज ने। गे, पेट में हल्का हल्का दर्द करै छौ गे। बाप रे, आरो की छौ? बोल ना गीता। चटपट खाइ के मन छौ। अरे दैब रे दैब, अरे दैब रे दैब रे, एना तऽ ई छौरी हमरा पेट में राति ना होई है, रहल। अगर हम बगरम खेबे केला तब चटपट खाय के मन करै छौ। चटपट खाय के, चटपट खाय के मन करै छौ। हैं, चाट मंगा दियौ। गे बहिन, जतन तू आशा बहु छै तन जाँच कऽ के देखी तऽ केना की। रह दै, कुछो नहि छै, ऐसे ही सिगरेट। देख ले, गे बहिन गे, गोर लगै है, कथी देखिए? हाँ। गे बहिन कनी गे। दवाई दवाई है, कथी दियौ दवाई? ना। दवाई हॉस्पिटल पर जेबै तब की? एहिना हम घर में दवाई रखै छी? हमे मार छी? हाँ? तऽ कनी ई दवाई जाउ। नेने घूमै छी? कनी जाउ ने, जे दवाई हेतै। अरे अनपच भऽ गेलै या खट्टा मीठा कहै छै ना। खाय के हमरा मन बच्चा करै। कराबै जाइ जाइके ये, दूगो दूगो फोन आयल छलै। जे जाइ कुछो छी। शक लगै है गे बहिन गे, बात माने ने। कहै छै तऽ देख लै छियै, लेकिन शक लग- एहन किछो नहि छै। एहन किछो नहि छै। आब उल्टी पुल्टी होइ छै, उल्टा सीधा खेने होबै तऽ अहाँ ने बुझबै। आइ के बाद एहि छौड़िया के कतौ नहि जा देबै। कतौ निकलतै या तऽ या रहतै या हमही रहबै, हमही रहबै घर मे। आँय? बाप रे बाप। की भेलै? की भेलै? जे हमरा जाय आँट उलटि गेलै। हमरा जाय दे, हमरा जाय दे। गे बोल ना गे, नहि तऽ आँट जल्दी से उलटि गेलै। हॉस्पिटले जेबै, बोल ना। आँय? ए, पगला गेल छी, पगला गेल छी। आँय? आ मोछ पर हाथ बा कुत्ता से। की भेलै? ए, कहीं पाछा ताछा तऽ नहि भऽ गेलै? बोलतै तब ने की भेलै गे, की भेलै? बिना बेटी के बियाह ले नानी बनि गेलै। बाप रे बाप, बाप रे बाप। नानी बनि गेलै? लूट गेली, बर्बाद हो गेली। हे, आँय? कथी बजै छी? धिया पुता है का पेट में? झूठ थोड़ी कहतै, कहलकै खट्टा आँय? मीठा खा दिन लेबै। रात के हमरा एतबे काम छी। हे, जहिया बियाह से भेलै अहाँके नहि, नौकरी बियाह भेलै भेलै नहि तऽ धिया पुता केना भऽ गेलै? गे, तोरा से आब हमरा कोनो रिश्ता नाता नहीं रखे के है, हमरा जाय दे। रे मनसा रे, बात तू ज्यादा बुझेबै, ज्यादा बुझेबै, आँय? आँय? की भेल? बाप रे, तें दुआरे कहैत रहियै ई छौरी के पेट कीड़ा भागल जाइ है कुमारे में। हम कहले कीड़ा उड़ा होते आ कीड़ा ई लगभग 4 साढ़े 4 महीना के बच्चा छै। बाप रे बाप रे, 5 महीना के बाद नाना बन रे मनसा। तऽ पेट में बच्चा रहै छै तऽ गुड़कै छै ने। आँय, खाली पेटे हमर नमहर भेल जाइ छै। बाप रे, हम कहियै कीड़ा उड़ा होते, कीड़ा के दवाई देबै। ठीके बात। है, पागल छिया? आँय? अब बिया जेतै ने तब एकरा नाना देखते, नाना देखते। गे, रुक ना। ए, जहिया से आशा के के छौ? नौकरी भेल, हम गे, घर के छौ? सुतल नहि छी कहियो। के छौ? कतऽ के छै? ककरा संगे तू? जे मर्दानी आ के मर्दाबा? बच्चा कऽ लेली पेट में, पूछै छै। कहैत रहियै छौड़ा वाला दिन शर्ट पैर का बौआ जा। दूर, हमरा जाइ छी, हमरा दूगो के कहै छी हॉस्पिटल में बच्चा कराबे के हाँ छै। तू किया नहीं जेबा? आय, तू किया नहीं जेबा? रे मनसा। आय, रे। हमरा पर मुसीबत लेते तू तऽ चलिए जेबा ने। रे, उ तऽ धनमा हमर बहिने रहो जे झाँपले पर्दा रख देलकौ। आँय, दोसर रहतौ तऽ चन्नी पर के बिछ लेतौ। आँय, उ बेचारी के हम ओते गाड़ी शराप के देलियै। छौ? के के छौ? कहैत रहै उ जे ओइ टोला के ओइ टोला के छोरा छै। के ना छोरा? बोल लगे ना बोल। नाम कह दे माय देबै। बाबू कहै छै, कहै छै, नाम- कहै छै। नाम के छौ? के साथ छौ? बात बात। नवीन माँ। नवीन माँ। बाप रे बा, अरे ऊ छौरा जे कोनो छौरी मौगी के नहीं छोड़े हाँ, जहाँ तक कि नाच वाला नटुआ के नहीं छोड़े। यहाँ स्कूल पर नाच भेलै रह आ नटुआ जाय रह गेलै पेशाब करे, ओकरा रेप कऽ देलकै। बाप रे बा। आइ गे, आइ गे, दोसर कोइ नहि भेटलौ? आँय, दोसर कोइ नहि भेटलौ गै? ओकरामे कथी लागल छै गै? कथी लागल छै? आँय, ओ तऽ गजो पियै छै, दारुओ पियै छै, भांगो खाइ छै, सब करमसँ भरल छै। रे छिना रे, अक्कल छिना आँय। आब ऐसा गै, नहीं कर। कते छोरीके जिंदगी बर्बाद केने छै। बाबू आँय? मारियानी कहै छै। रे। कहै छै, कहै छै बाबू। नीचा। बाप रे, जो गो लक्ष्मी। आब तोरा जिंदा राखिए। ओए गाजा पिए, ओए गाजा पिए ला छोरा लग गेल रहिए। आँय? कथी? बाबू, बाबू कहै छै, कहै छै, कहै छै, कहै छै। की कहै छै? गाजा पिए ला छोरा लग गेल रहिए, पता नहीं गाजा पिया के हमरा नशा में कखन बाजा बजा देलकै। बाप रे, आब कहे पागल। गै गै, तोरा बजैत कनिकबो छै नहि छै? बाप के कहै छी के कखन कखन बाजल। बंद कर। तोरा सन बेटी के राखि कऽ की करब? की करब तोरा सन बेटी के राखि कऽ? की करब तोरा सन बेटी के राखि कऽ? आँय? गै, आइ के बाद गाजा नहीं पीबो बाबू। गाजा नहि पीबे गै, बुझलियौ? गाजा नहि पीबे, लेकिन तोरा जे पेट में बच्चा भऽ गेलौ या ओहोमे 4 महीना के। आँय, तकरा की करबै? बाबू दो आबे छोरा के। सुन ना, वन्ना नहीं होता। आँय, की कहै छै बुझला? छोड़ा के बच्चा दऽ एबै। बाप रे, बिया बिया कमाने दे बिया बे तू हाँ। छोरा हमरा बच्चा देलकै तऽ ओकरो बच्चा दऽ देबै। बाप रे बाप, एना नहीं दै है जे 9 महीना कष्ट होता, बहुत दुख होता सहे के, तब बच्चा हो। हम किया दुख सहबै बाबू? पता हमरा दऽ देलकै बच्चा तऽ हम ओकरा पेट में बच्चा दऽ देबै। पेट में अब तोरा ओकरा पेट में केना देतै? पकड़ तू, पकड़ तू, पकड़ मार के दै छै, मार के छै एकरा। सुनू ना। हाँ। एक काम कर, छौरा के केंतो का बोलाव आ उ कुत्ता चटना का पोता के नाम सतना पुरखा के उठैले बैठैली, तब की ओकरा जते नटुआ के रेप कलकै हन। आई छौरी वाला बात है, बोला कऽ ततेक मार मारबै, ततेक मार मारबै, हियाँ पर से ओकरा 7 लाख 8 7-8 लाख रुपया ठके के। बोलाउ ओकरा, बोलाउ ने। माय सुन, सुन, हम जाइ छी, कहि देबै, कहि देबै जे तू हमरा पेट में बच्चा कर देली, अब तोरा पेट में हम बच्चा करबो, ले अपन बच्चा। एगो तऽ नहि, लेकिन जोड़ा कऽ देतौ पेट में आउ। छोड़ ना कनी, छोड़ छोड़, बच्चा आँय, ओकरो पेट में बच्चा कर देबही आँय? अरे बाप, गाजा बरबै छै। गै, भगवानो नहि मौगिए बनेलको ने मर्दबे बनेलकौ आँय? हालांकि नरे बनलकै। सुन, कथी कहे जे उठा के किनको के बोलाउ न। की करबै बजा कऽ? की करबै? पहिले मारबै, धिनखारबै, तकर बाद की करबै? पाइ वाला पार्टी जे है, 8-10 लाख रुपया ठग लेबै। आ भी दवाई सुइया के अथी दुनिया है। की करबै की जेका सफैया करबा देबै, दोसर घर में बियाह कऽ देबै। की करबै? हम ओकरा से तऽ बियाह नहि करबू बेटा। ओकरा से नहि करबै, दोसर लड़का। हाँ, से हम बजै नहि आबै। दुत्ती से कऽ देबै। नहि एतै तऽ साल के ओहिठाम से ततारे तोनबै हम। जाउ ने। हाँ। जो गया भागली गे, केना नाक कटा देली गे? काम केकरो नाक टिका देलियै हम? बाप। बड करै छियै तऽ छोरा आर संगे जा कऽ सिगरेट पी लै छियै। आ ओ कल्लू नहीं आ। बाप रे बाप रे, हमरा के बियाह हो भेलै रहे तऽ गौना के 3 साल के बाद एलै, छोड़ के कुमार में केना हो गेलै फटाक। हम तऽ अपने लाजे में हम गरल। थोड़ी बुझै छलियै कि जे गाजा पीबै तऽ पेट में बच्चा भऽ जाइ छै। गाजा पिए से न होलो तऽ आरो बात आगे बढ़ल। आ एहिठाम ठाढ़। आ गेलै। एहिठाम ठाढ़। रे कुत्ता चटना के पोता, तोरा मतारी के उठाउ हमर। दाही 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 पहिने, दाही पहिने। रे रे भगिया रे, अपन मातारी बाड़ी नहीं रहू हमर बेटी के जिंदगी बना। भागे। भागे कतऽ? ऐ छोड़, काट पर काट पर छोड़, कान पर बान्ह ओकरा। एमे चल, एमे मत। ए घंटी का की भेल की? का का कहै छै रे घंटी काका? आय आय, तहन का घंटी बजेबो ना आकि जिंदगी भर जे छै जेल में घंटी बजे रे रहतौ। रे। हाँ। की करबै जा? की अरे, करबै? तो हमरा बेटी के से पहिने दोस्ती केला आय, फेर ओकरा सिगरेट पियने हेबही आय, भांग खियने हेबही। ई तऽ हमर दोस्ते छै। दोस्त छ? गाजा पिए वाला। कोनो हमरे टा दोस्त छै? एहि टोल में, भरि टोल में छौड़ा के दोस्त छै पूरा छौड़ा। आ, दोस्त दो अति दुश्मन न करे, दोस्त ने वो काम अच्छा, किया है आ जिंदगी भर का गम से इनाम दिया है। रे कुत्ता चटना के पोता। मार थप्पड़ मुंह लाल कर दे, मुंह लाल कर दे। अब भोगिया के ना एकरा जे हम केना कहिए, तोही कहक, तोही कहक हमरा। भोगिया जे हमर बेटी से तू ठक ठक के गांजा दारू पी ले, पी ले सिगरेट पी ले, हैं? हमर बेटी के पेट में तू बच्चा किया कैले? ओ हमें 4 महीना के बच्चा? हम नहीं बच्चा तच्चा के लिए है। नहीं के लिए नहीं बोलबे नहीं, कहै छै कि नहीं के लिए तऽ नहीं केने। नहीं केने तऽ रुक रुक रुक, मनसा पागल तागल तऽ रे बौआ कबूल ले, ककरो सै बेटा छै ने तऽ बर्बाद हो जेतै। सलाई लावा, सलाई लावा, सलाई लावा, सलाई लावा, साल का जाना ये चाहतो ये तोरो जाना देबो। सलाई लावा हमर सुनू ने, बतबै छी। एक दिना गांजा पियत रही, कखन बजि गेलै बाजा से हमरा नहि मालूम। यानी बुझली जे हम जरि जेबै तऽ याद पड़ि गेलौ। सुन ना, ई कहले तऽ कहबे कहले, आ तोरा जोरे हम अपन बेटी के तऽ बियाह करबौ नहि करा कि तोरा लेके पूरा गाँव गिनाल हौ। तू की करबे, की चाहै छी? हम की चाहबै? बाप दादा तक की बात जाय कि पूरा खानदान के जलम हज करबै जाओ कि तू पैसा निकाल दे। रुक, हमरा बात कर रे बौआ। हाँ, ई ककर बेटी छै? घंटी लाल के बेटी। हाँ, बुझ गेलही ना? हाँ, अही के बेटी। हमर बेटी छै ना। हाँ। तऽ ओ तऽ नटुआ के संग रेप केलही, आँय, तऽ ताहिमे जेल गेलही तऽ तुरन्त चूँकि मरद छली ना, हाँ, जमानत भेट गेल। एहि बेरका जे केस हेतौ ना, पहिने तऽ गांजा पिया कऽ बेहोश कऽ कऽ आ तखने रेप केलही, बच्चा केलही, तऽ सीधे 20-25 साल के लेल तऽ तू जेलमे जेबही। बुझ गेलही ना? हाँ, बेल होतौ कि नहि होतौ पैसा? हाँ, नहीं हुआ तऽ नहिए देबौ। तऽ एहिसँ बढ़िआँ छौ ई बच्चा गिराबऽ के। हाँ, आ हमरा जे बदनामी भेल हँ बौआ, 2-3 लाख रुपैआ यदि तू दऽ देबही तखन तोरा हम छोड़ि देबौ। हाँ, ओहिसे की होतौ? 10 लाख रुपैआ लेबै। 10 लाख? हाँ, नीक घर में बेटी के बियाह करबै छी। अपना बेटी से पूछियो, कोनो हमरे वाला टा है कि और दूसरों के है? गाजा तोरे लगने पी लियो रे एक दिन, आय ताले तू बाजा बजेली रे। मानी हमर बेटी मर्दानी है, झूठ ओइ नहीं। छोरा यार लगे ना तू तऽ गाजा पिए छै। राजो किशोर सब संगे पिए छै। ना, राजकिशोर खाली सिगरेट पीबै छै हमरा, आ उ छोरा पेट मोटा छै से खाली खैनी दै छै। बाप रे, उ राजकिशोरवा के है, उ कुत्ता चटना के पोता के पकड़ ले ले टीकी पर हमें उ कुछो नहीं करै छै, उ खाली हमरा संगे घूमे ला बाग तक जाइ छै। बाप रे आ बाप, कोन कोन सिगरेट छोरी पीबै छै छै हमरा। दोस्ती है, आँय? हमरा तोहर बहिन कहै छलै तऽ नहि विश्वास होइ हम छलै। तऽ बेचारी अपने ओकरा मांग कोकते जा रही रहि गेल। एकटा काज कर, मारिए दहक। हाँ, हमर सुनू ना घंटिका, हाँ, 2 लाख रुपया हम अहाँके दऽ दै छी, पेट में का बच्चा गिरा देबै, आ बियाह के खर्चा रहलै 1 लाख टका, ओहो में हम दऽ देबै, 3 लाख टका। रे रे पत चटना रे, नीक रहिता तऽ तोरे संगे बियाह करा देतौ, लेकिन ना, तोरा पर कोनो भरोसा नहि अछि। कते छोरी के जिंदगी बर्बाद केने छै, तखन नटुआ के साटो नहि छोड़ल हे। नटुआ के साथ घंटिका हम नहि, हमरा साथ में 3-4 टा छोरा छलै, उ सब केलकै। कोनो कलकौ नाम तऽ तोहर पहिले एलौ पेपर में। हाँ, देबही ना? हाँ, 3 लाख रुपया हम देबै। आ 3 लाख अगर जाने तू नहीं देबी ताले ओकर रुक, सफाइया नहीं रुक। करबै। बुझि गेलौ बना? आवाज चेप करऽ दे। हाँ, बाज बाज, आ के अहाँ बेटी संगे हम रेप केलहुँ? अहाँ बेटी संगे हम रेप केलहुँ। ओकरा पेट में 4 महीना के बच्चा छै। ओकरा पेट में 4 महीना के बच्चा, 4 महीना के कहाँ, 3 महीना के हेतै। 4.5 महीना के हमर बहिना सहल, अखनी हमर बहिन हॉस्पिटल गेलै तैसे नहि तऽ बोला देतै। 3.5 महीना तक। एकर जिम्मेदार हम छी। एकर जिम्मेदार हम छी। बस भऽ गेलौ, एते ने पुरुष बा। भऽ गेलौ। कहिया देबही पाइ? कहिया देबही? काल्हि सुबह, सुबह सवेरे सवेरे हम इंतजाम करऽ पड़तै कने। पुरुष भऽ गेलौ आ। हाँ, बुझि गेलही ना? कोनो बात नहि, कोनो बात नहि। आ दऽ देलही तऽ ठीक छौ, आ नहि तऽ सीधे जेल। एहन पुरुष पर कते इंडिया से लेकर नेपाल तक भाग जाइ है, आ तू नहीं सीधा होबही। हाँ? बाप रे बाप। बाप रे बाप, बाल बाल बचलो है, नहीं तो घंटिया आकर घर वाली तो हमरा मरिए देता। हमारा 3 लाख रुपया कतऽ से औत? आइ हम साँझे में हम नेपाल के रास्ता धऽ लै छी, जान बचतै तऽ लाखो उपाय छै। बाप रे, हमरा तऽ कुछो नहीं बुझाइ। है सुना ना, कनी बहिन जे छ तोहर आशा। हाँ, से जे नहि गेल। हाँ, देखियौ अथी में छ ना, आशा में है। आशा में। हाँ, बजा ल, तामस तऽ ओकरो भेल हेतै। ओकरा कहक जे बच्चा तच्चा गिरा देतै, बुझलह? आ हे, पाइ जे छौड़ा देतै 3 लाख रुपैआ, 3 लाख रुपैआ। हाँ। तऽ रोड कातमे जे छै ने से 2 कट्ठा जमीन लऽ लेब। बाप रे बाप रे, पगड़ी गिरल जाय तो जूता के चिंता है? आँय, बेटी के हियाँ इज्जत उछल जेतौ तऽ जमीने लेबा देबो, जमीने पर थूक दे। नहि नहि, हम तऽ एगो बात कहलियै। से नहीं होते। सफाया करा कऽ 2 दिन के अंदर में बहिने के कहबै, हमर बहिन बहुत तोरा से ज्यादा ओकरा ज्ञान है, सेट कऽ देतै। हम 2 दिन के अंदर में ओकरा बियाह कह पड़े। की करबै, छोड़ी गेलै घर में देखै छियै मालियो पिटिए के फसली तसली नहीं लगा ले। ए, ककरो लग बाजी हँ नहि। तू नहीं बाजी। ककरो कहियक नहि, कोइ एबो करतै तऽ नहि निकलऽ दियक, तऽ उल्टी तुलटी करतै तऽ बदनाम भऽ जेबा, बदनाम भऽ जेबा। अरे सालो के टोलिया अछि।